Hi friends, welcome to language zone again. Language zone में अहाँ सब दोस्तके एक बेर फेरसँ स्वागत करै छी। कतेको दिनके बाद हम जे छै से मैथिलीमे वीडियो लऽ के एलहुँ हेँ, ताहिके लेल क्षमा करब, किएकि किछु छलै टेक्निकल प्रॉब्लम जाहिके कारण नहि ला सकै छलियै अहाँ सबके बीचमे। पहिले एकटा चीज समझि लिअ, 2019सँ पहिले 50 नम्बरके मैथिली आ 50 नम्बरके हिन्दी होइ छलै। ओहिके सङ्गे सङ्गे 100 नम्बरके मैथिली आ 100 नम्बरके हिन्दी सेहो होइ छलै। मुदा 2019 के बाद जे छै जे आब सबटा लैंग्वेज पेपर जते भऽ गेलै सबके सब 100 नम्बरके भऽ गेलै। जखन 100 नम्बरके भऽ गेलै तऽ अहाँ कोनो दूटा लैंग्वेज पेपर राखि सकै छी, जाहिमे एकटा मैथिली भी अहाँ ऑप्शनमे राखि सकै छी। तऽ पहिने हम 50 नम्बरके मैथिलीके ऊपर वीडियो बनबै छलहुँ, तब 100 नम्बरके मैथिली रहि गेल। ताहि दुआरे आब अहाँ सबके बीच हम 100 नम्बरके मैथिलीके वीडियो सेहो लऽ के आबि गेल छी। अब अखन जे छै से पहला चैप्टर छै गद्य खण्डके, जेकर नाम छै टूटैत कीलक जाँत। सबसे पहिले तऽ ई बुझनाइ जरूरी अछि जे टूटैत कीलक जाँतके अर्थ की होइए, तकर बाद जे छै से दोसर ओर हम चलब। चलू देखै छी। टूटैत कीलक जाँत, कीलक जाँत जे होइ छै, देखियौ पहिने जमानामे हमरा सबके गाँव देहातमे एहन एकटा जाँत होइ छलै आ एहिठाम एकटा कील रहै छलै। देखियौ एहि टाइपके जे छै से जाँत होइ छलै, जाँता जकरा कहै छियै हमसब ठेठ लैंग्वेजमे, तऽ जाँता जकरा ठेठ लैंग्वेजमे कहै छियै ओकरे मैथिलीमे जाँत कहल जाइए। तब टूटैत कीलक जाँत जे छै से के लिखने छथि? तऽ प्रोफेसर मायानंद मिश्र। प्रोफेसर मायानंद मिश्रके बारेमे थोड़ा बहुत हुनकर जीवनक चर्चा करै छी, ताहिके बाद जे छै से हम चलब सारांशके ओर। प्रोफेसर मायानंद मिश्रके जन्म जे छै 17 अगस्त 1934 ईस्वीके बनैनिया गाँवमे, बनैनिया गाँव छै जे सुपौल जिलामे एखन पड़ै छै, मुदा पहिने ओ सहरसा जिलामे पड़ै छलै। तऽ ओहि गाँवमे हुनकर जन्म भेल छल। 1950 ईस्वीसँ ई लेखन शुरू कयलनि। प्रोफेसर मायानंद मिश्र जे छथि सिर्फ कथे नहि लिखने छथिन, कथाके अलावा कविता, उपन्यास सेहो लिखने छथिन। मैथिलीके अलावा हुनक कतेक कथा हिन्दीमे भी छथि। साहित्य अकादमी से सेहो ओ नवाजल गेल छथिन। आ देखियौ वर्णन कयल जाय तऽ प्रथम हिनकर जे लेखन संग्रह छलै भांगक लोटा, ई हिनकर प्रथम लेखन कला छलै, लेखन पुस्तक छलै भांगक लोटा, जे 1951 ईस्वीमे पब्लिश भेल छल, प्रकाशित भेल छलै। एहिके अलावा किछु आओर हम हिनकर लेखके वर्णन करै छी आ तकर बाद जे छै से सारांशमे चलब। हालाँकि सभटा हुनकर लिखल कथा कविताके संग्रह हम नहि बता रहल छी, ओहिमे से किछु छाँटि कऽ हम दिखा रहल छी जे भऽ सकैए तऽ ऑब्जेक्टिवमे आबि जाय। देशांतर अवान्तर कविता संग्रह हिनकर छथि। तकर बाद जे छै मंत्रपुत्र सूर्यास्त्र ठकनी, ई हिनकर उपन्यास छथि। मंत्रपुत्र जे छथि एहि पुस्तकके लेल हिनका 1988 ईस्वीमे, कहिया? 1988 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलै। साहित्य अकादमी पुरस्कार हिनका 1988 ईस्वीमे एहि लेल भेटल छलै, मंत्रपुत्रके लेल। ठीक छै। तकर बाद जे छै मैथिलीके पुरोधा कथा, मतलब कथा लिखऽमे, कविता लिखऽमे सबटा गुण जते विद्या होइए लेखन कलामे सबटा विद्यामे लिखने छथिन। चलू हम सीधा चलै छी टूटैत किलक जात जे कहानी छै, कथा छथि, एहि कथाके सारांशके वर्णन करै छी। देखियौ ई जे कथा छै एहि कथामे मूल रूपसँ एकटा बात बुझियौ कि संयुक्त परिवार जे होइत छलए पुराना समयमे, अखन तऽ एकोटा गिनतीमे भेटबो नहि करत, खोजलासँ डिबिया लऽ कऽ जखन ताकब तखनो भेटनाइ मुश्किल छै। तऽ संयुक्त परिवार जे होइत छलथि, संयुक्त परिवारमे जे कठिनाइ होइ छलै ओहि कठिनाइके वर्णन प्रोफेसर मायानन्द मिश्र करक प्रयास कयने छथि। देखियौ एहिमे जे कहानी जकरा ऊपर छथि ओ रागिनी नामके जे महिला छथि, ओहि रागिनी नामके महिलाके ऊपर ई कहानी छथि। रागिनी स्कूल शिक्षिका, हुनका स्कूलमे जॉब रहै छथि, नौकरी करै रहथिन शिक्षिकाके रूपमे, आ हुनक पति जे छथि से सचिवालय पटनामे क्लर्कके पद पर पदासीन रहथिन। अब देखियौ, रागिनी के एकटा बहिन छलथि सुरेखा, आ ई जे मिसेज मलिक लिखने हैं, मिसेज मलिक रागिनी के सहकर्मी छलथि। चलू आब हम कथा के आगे बढ़बै छी। देखियौ, रागिनी शिक्षिका रहै छथि, हुनकर पति क्लर्क किरानी पटना में सचिवालय में। रागिनी अपन परिवार लऽ के अपना नैहरा में रहै छलथि, आर हुनक पति अपन परिवार लऽ के, अपन परिवार हुनका पति के अपन जे परिवार होइए से गाँव में रहै छलथि, जाहिमे पित्ती पितियाइन भाई बहिन जे संयुक्त परिवार में होइ छथि, दादा दादी जतेक होइए सम्पूर्ण संयुक्त परिवार हुनकर गाँव में रहै छलथि। ओ नौकरी करै छलखिन पटना में, रागिनी जे छथि से नौकरी करै छलथि गाँव में। रागिनी अपन परिवार के जे हुनकर पिताजी रह गया रागिनी के, सेहो बीमार रहै छथि, से तिनको जे छै से लकवा आ दम्माग्रस्त रहै छै। तऽ आब एहिमे देखायल गेल छै दुनू संयुक्त परिवार छथि, रागिनी के भी और हुनकर पति के भी। रागिनी के घर में जे छथि दम्माग्रस्त आ लकवाग्रस्त जे हुनकर पिता छथि से छथि, आ हुनकर छोट बहिन जे कुमारि छै, एखन शादी विवाह नहि भेल छथि, सुरेखा छथि। ई तऽ भेल पारिवारिक जानकारी, परिवार छथि। आब देखियौ एहिमे की छै कि हुनका पतिके भी रौदी दाहीसँ लऽ कऽ बड़ बीमारी, आ तकर बाद जे छै से खाना खुराकी सबटा मेंटेन जे होइए, सबटा खर्च उठाबऽके सबटा लोड जे छै, सबटा भार जे होइए से रागिनीके पतिके ऊपर छलै। ओहिसँ ओ परेशान रहथिन। ओ अपन जे सुख होइए से जरा कऽ आ पूरा परिवारके मेंटेन करैत रहथिन, देखभाल करैत रहथिन रागिनीके पति। ओहिना एक दोसर तरफ रागिनी भी अपन परिवार के, अपन वृद्ध पिताजी जे दम्माग्रस्त आ लकवाग्रस्त छलथि हुनकर, आ कुमारि बहिन सुरेखा के देखभाल करैत रहथिन अपना वेतन से। अब देखियौ, दुनू गोटे संयुक्त परिवार के देखभाल करैत करैत परेशान भऽ गेलखिन। एतेक परेशान भऽ जाइ छथि जे हुनका एक चिड़चिड़ापन वाला स्वभाव भऽ जाइ छै। तऽ एहि कहानीमे इएह देखायल गेल छै कि कतेक हमरा सबके जे होइए संयुक्त परिवार, एहिमे जे कमाबे वाला होइए, कमौआ होइए, तऽ इनका ऊपर कतेक लोड भऽ जाइ छै, ताहिके मेन विशेष वर्णन प्रोफेसर मायानंद मिश्र करऽके प्रयास कयले छथि एहि कहानीमे। देखियौ, एहिमे मेन बात जे बताबऽके प्रयास कयल गेल छै, रागिनी संयुक्त परिवारके भार उठबैत उठबैत आओर हुनकर पतिके भी संयुक्त परिवारके भार उठबैत उठबैत रागिनीके की होइए कि एक दिन हुनका घरमे चिन्नी नहि रहै छै। स्कूल भोरका छलै, आओर स्कूल जखन भोरका छलथि, भोरका स्कूल छलथि, तऽ तखन की छै चाय पीब कऽ सिर्फ रागिनी चलि जाइ छलखिन स्कूल। एक दिन भोरमे जब जखन उठै छथिन स्कूल जाइके लेल, ड्यूटी जाइके लेल, तखन हुनका घरमे चिन्नी नहि रहै छै। ताहि दुआरे की करै छै जे गुस्सा तामस भऽ जाइ छथिन, आ तामस रागिनी भऽ कऽ अपना जे बहिन होइ छथि हुनकर, ओहि बहिनपर गुस्साइ छथिन, तमसा जाइ छथिन। आ तकर बाद जे छै से ओना रागिनी सब सब दिन हुनकर एकटा प्रयास रहै छलथि, हुनकर एकटा अभ्यास छलथि जे सब दिन ओ पिताके प्रणाम केने बिना नहि जाइ छलखिन। मुदा ओहि दिन जे छै, जाहि दिन चिन्नी नहि छलथि, ओहि दिन बिना प्रणाम केने चलि गेलखिन। स्कूलमे जखन गेल या हुनका स्कूलमे भी कई बेर एकटा इएह जे मिसेज मलिकके बात केलहुँ हेँ, मिसेज मलिक कई बेर चर्चा कऽ चुकल रहथिन, किएकि हुनको मिसेज मलिकके भी संयुक्त परिवारके बोझ उठाबे पड़ैत रहल होतनि, आ ताहि दुआरे ओ चर्चा कऽ देने रहथिन जे जे संयुक्त परिवार जे होइए जे पूरा पूरा कुष्ठ होइए, कुष्ठ जे हमरा एकाएक नहि मारैए मुदा धीरे धीरे मारैए आ हमरा परेशान करके मतलब एकदम नष्ट कऽ दै छथिन। हुनकर कहना, मिसेज मलिकके कहना छलनि। एहिपर रागिनी जे छै कटाक्ष करैत कहने रहथिन जे ई बताह भऽ गेल छै, संयुक्त परिवार छै तऽ जे सिस्टम छै जे समाजके लेल अच्छा छै से होयबाक चाही, है ने। मतलब ओ मिसेज मलिकके बातके कटाक्ष करथिन, निगेटिव लेलथिन। मुदा जाहि दिन सुरेखा पर गुस्सेलथिन ओहि दिन हुनका बातके फेरसँ याद अबै छलै। लेकिन बादमे जखन ओ स्कूल गेलखिन, स्कूलमे भी हुनका एकटा कर्मीसँ बकझक भऽ गेल। आ ओहिके बाद जे छै से स्कूलके बस जे जाय अबै छल तऽ स्कूलके बस भी नहि लेलखिन आ सीधा पैदले आबि गेलखिन अपना घर। ओतेक रौदमे, तीख रौद छलथि, किएकि मॉर्निंग इसकुल तऽ बुझबे करै छी कि रौद होइए, गर्मी होइए, तखने मॉर्निंग इसकुल होइए। मॉर्निंग इसकुलमे तीख रौदमे ओ पैदले आबि गेलखिन आ रास्तामे एतबे सोचथिन कि हम सुरेखापर बेकार गोस्सा गेलियनि। हम सब दिनसँ एतेक दिनसँ 7 वर्षसँ नौकरी करै छी आ पिताजीके सब दिनसँ अभ्यास तोड़ि देलियनि आ विश्वास तोड़ि देलियनि आओर ई पछतावा करैत करैत ओ घर पहुँचै छथिन। एतबेमे कथा समाप्त भऽ जाइए। तऽ मूल रूपसँ अहाँ एतबे बुझियौ कि संयुक्त परिवार जे छथि, संयुक्त परिवारके ऊपर ई कटाक्ष कयने छथिन मायानन्द मिश्र। कथामे कहऽके प्रयास करै छै जे संयुक्त परिवार जे प्रथा छलथि ओ प्रथामे बहुत परेशानी छलथि। हालाँकि आब तऽ भेटबे नहि करत, आब तऽ ई परेशानी ऑटोमेटिक दूर भऽ गेल छै, ताहि दुआरे चिन्ताके कोनो बात नहि छै। वीडियो जखन नीक लागल होय तऽ हम अहाँ सबसँ इएह आग्रह करब जे अहाँ सब अपन सब दोस्तके भेजू आ चैनलके जरूर सब्सक्राइब करू, अधिकसँ अधिक पढ़ू, आगे बढ़ू। धन्यवाद।